दिमाग खराब करके धऽ दे। ओ फेर तू कथी करी? चला न किन दिया। एक बेर बात नहीं बुझै छी, कहलियौ एक महीना कुछ नहीं हेतै। पागल कहीं के, चलो घर जो। तू सब नहीं के बात हमू नहीं खाओ, चला ना हमरा किन दिया। बैठे छी फेर जतबे कहै छी ततबे कर। तू जे जे कहै छै से हेतै? हैं, 10 दिन खातिर मरि जेबही? आब कते टाइम रहि गेल? चुपचाप घरे जो। चला ना हमरा चौक पर किन दिया, तू अपन चल जिया, हम घरे बना के खा लेब। तू बात नहीं बुझबी? आय? बात नहीं बुझबी? मारि देबो हम, खत्म कर देबो, मर्डर कर देबो हम, कह दै छियौ। जो घरे जो। सुना ना बा, चला ना हमरा चौक पर किन दिया, तू अपन चल जिया घुमा, हम बना के खा लेब। ओ बा। मारि देबो हम, खून कर। हाँ, पूरे पूरे जा। नहीं किन दे बता, नहीं किन दे। मनसन की बात है। खाए खातिर मारी छो नहीं, हमरो एगो जिद है, हम नहीं खबी तो तोरो सबके कहियो नहीं खाए देबो। रुका तू खाली। तोरा कहला छै तो है, तोरा कहला छै, चिबा के खा देबो। बेसी बात केला तो सब दिन भंटा आलू खाइत खाइत मन भरि गेल, खाली आलुए भंटा आलुए। माथा खराब कर दे धरती छी बेवकूफ कहीं के। जे कहते से हेतै। मारिते मारिते तऽ हम खत्मे कर देबै। हाँ। कथी भेलियै? केला से पिटाइ छियै, भनभनाइ छियै? नहीं, भन भनाओ। छोरा माथा खराब कऽ के धऽ देने छै, भोरे से एगो जिद लगा के बैठल है। कथी? अहाँके नहि बुझलियै हैं? सहिए तऽ करी होइ के, किन देती तऽ कथी भऽ जैतियै? हे, बेसी तरफदारी नहि करू। हम कहि देली कथी? केना की देबै हैं? अहाँ तऽ खाइके मन तऽ नहि खैतै। कैला? अहाँ नहीं खेबै तऽ दोसरो नहीं खैती ने। कोई नहीं खेते, भरि महीना कोई नहीं खेते। दोसर के घर में कहाँ बारी? दोसर के घर में खाई कि नहीं खाई? एगो अहीं के बड़ नियम नहीं होय हबा। दोसर कथी करे ओइसे हमरा नहीं मतलब है, बुझलिए कि नहीं? हमरा घर में जब बार रहे, नहीं खेते तो नहीं खेते। ये हाँ? सुनू ना, ओना हमरो मन करी आइन दू। अते छीन थप्पड़ मारब ने। मन करै छै, मन करै छै। 10 दिन बार लिए, कते दिन रहि गेलै आब हैं? तो 10 दिन बारी तऽ नहीं भेलै। ए, 10 दिन बारि गेली तऽ पूरा महीना पुगि गेलै ने। ये 10 दिन बारि देबै तऽ साउन बीत गेलै ने, बुझियौ ने। आ ओ 10 दिन हमरा लागी 10 साल जते भऽ गेल। बेसी माथा खराब नहीं करू, बुझलिए कि ने? 10 दिन बढ़ला से पूरा महीना नहीं बढ़ा दै छै, बुझलिए कि? ये सुनू ना, अहाँके जेहन पसंद है ने ग्रेवी वाला, तेहने ग्रेवी वाला एकदम करू झरू चसगर मसगर के बनाइ दिअ, आनू ना। जाउ, हटो। केना करै छियै? हमरा ई कहै छै कहुआ छहुआ ग्रेवी बनेतै। भरि साउन कुछ नहि हेतै तऽ कुछ नहि हेतै, माछ मांस के नाम नहि लिअ, बुझलियै ने? चाहे मरि जाउ आ कुछ कऽ लिअ, बारने छी तऽ बारने छी। हाँ, याद राखू। तऽ अहाँ मात्र बारू ने, हमरा सुन के अपन दुनू माता बेटा बना के कैला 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 हाँ, कैला हम अपने टाले बाहर रहल छियै हैं? आ तऽ उ बढ़ला से कथी होइ है? माँ बाप तऽ कुछ सिखेने नहीं है। अहाँके माय बाप संस्कार नाम के तऽ चीजे नहीं है। भरि श्रावण कुछो नहीं हेतै, घर में माछ मांस नहीं हेतै, दिमाग में राखू। आनि दू ने आधा किलो। आधा किलो एक पौआ कर तऽ हम पेड़वा तक हम गर्दन घुमाइए देबो, हरामी मोगी कहीं के। ठीक है, नहीं आनो, जितना आनब तितना देखायब अहूँके हम। चल चल, बड लेट भऽ गेलै, देखै छी। यानी तन हमरा घर ही छोड़ दीते से ठीक रहता है। पहिले घरे तू रहती, हमरा कनि से कहता। माछ मांस खियाबैत रही मामा से। रे, ओहि बेर छुतका पड़ि गेल छलै, बुझली, ताहिसँ नहि खियलको। एहि बेर खियेतौ की? तै पर सोयाबीन खेलकै। रे, छुतका छलै। आ एहि बेर जे नहीं खेलकू नहीं तो जिंदगी में हम कहियो नहीं जबाऊ। आब केना एकरा कहिए? चल ने, की खेबी तू? कहबौ मामा के, कीन के लाबि देतौ, चल। आ घरे रहती त शादी सब ला जीत दी, खैती पीती, एंजॉय तो करती। अरे बेटा, कह तऽ, रक्षाबंधन में राखी बांधऽ जाइ छियै कि तू ओतऽ डिमांड करऽ जाइ छी मामा लग? घरमे तऽ खेबे करै छै ने। हमरा नहीं बुझाइ हम मामा ला जाइ छै, हमरा बुझाइत रहे कोनो कुट्टी में बाबा ला जाइ छै। देबो ने एक थप्पड़, घुमाइए देबो ने माँ। घुमाइए दै छै कहाँ दूर। कहखिन तो माउस के गारंटी लै छै तऽ जेबो, नहि तऽ नहि ले जेबो हम। चल न, चल न, मामा नहियो लाबि देतौ ने। हाँ। हम ढोआ देबौ मामी के, मामी लाबि देतौ, चल। हाँ तऽ से भेलै है। कि नहि? हमरा चाहबे करी माउस। कते भरि सब दिन माछे माउस, माछे माउस, बापो तहिने भऽ गेलै, तऽ बेटो तहिने भऽ गेलै। खायो हमरा देह में अन्न नहीं लगैत रही माउस नहीं खाइ छी तऽ। हाँ हाँ, दिन राति खाइ छी तबो नहि अन्न लगै हो। आब कहिया लग तू क्या ने गेली? हमरा चक्कर आबि के हम गिर जाइ छी नहीं खाइ छी तऽ। वाह हो वाह चक्कर चल अबै है चल। हाँ बाबू हो। आँय? आइ तऽ रक्षाबंधन है। हाँ तऽ कथी भेलै? माउस अयती कि नहि? ई कोन बात भेलै? रक्षाबंधन छै तऽ मौसी नहि जरूरी छै? तऽ जरूरी नहि। राखी बन्हनाइ जरूरी छै, हड्डी तोड़नाइ जरूरी नहि छै, बुझला कि नहि? चुपचाप बैठल रह। कोन सार आप घर में माउस आनि लेत, देखी छी हमहूँ। हमहूँ तऽ उएह कहै छी। हम कथी कहि रहल छी? नहि एतै, भरि श्रावण नहि एतै। भरि सावन नहि, भरि जीवन नहीं अती। आब जाले जीवी ताले घर में मांस नहीं आता है। आ ये अती तो बुझी छी सारा है, हमरा घर में से बुर लाश निकलता है। कथी बदली ए मगज हम फाड़ि देब, बेसी बाप बने के कोशिश नहीं कर, बुझला कि नहीं? कभी काल बना पड़ी है। अस्थिर भऽ गेल। किनका चलि अबू घर में मांस आ सब सुन। देखो। देखी दीदी फोन केने रहे, अबै छै। केला जाब हम तोर बहन है, तू जा खोज, हमर नहीं के हम नहीं जेबे खोज। देखै छियै अखन लीला। कथी देखै छियै? बढ़िया कर हेब अहाँके। अरे भाई सबके सब पागल भऽ गेल छै। कथी पागल भऽ? मामा गोर लगे छियै। चलि एलियै। मामी गोर लगे छी। आ खुशी रह। अच्छा भैया, नीके। गोर लगै छियै। बड टाइम लागि गेल गे। गोर लगै छै भौजी यै। खुशी रह बौआ, खुशी रह। अरे भतीजा केना छै? हे, छोड़ि ने देबै साके, ओ मनुख थोड़ी छियै। छोड़ कथी ओकरा। भेल? पिटायल है से आ आ ने तऽ। छोड़ ना गे, जो ना जे काम से काम कर ग ना तू सब। अरे पिटायल गेल छै, फुआ से पिटायल छै तऽ कथी भेल या? आय? कथी भेल या? नहीं कथी भेल या। तऽ पिटायल गेल छ? ओ ओहने होइ छै, सब दिन ओहने छै। ए कथी? परीक्षण करबै कि पानि तानि के देबै? दही दही पानि केला देबी, ठंडा आनि के दही ना, ठंडा पीते। कथी भेल रे? आई के फुआ एगो बात कहता, तहु सब सावन में माछ मछली बारने। मुँह बंद केला कर के मार। जखन तखन मौस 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 मारि देबै। छोड़, एकरा सबके बात नहि पड़ियौ, ई पागल भऽ गेलै सर। चुप है, ई राखो भौजी ये राखो। जो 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 कॉले में गोर हाथ धोइए जो। तो चल जाओ समझ लिया। है, चुप ना। आबे सब क्या? दिमाग चाटऽ लगी है। कथी ओ करै भैया छी? देखो न, ई छोरा नहि आबै लए गौर करै छलै हँ। आ जमाइयो चलि गेल छै कनि बाहर। ये। तऽ हम एकरा घीच तानि के लेलियै आ एकर डिमांड कथी है? कथी? जे बोलू मामा के कहियो मौस लाबै खातिर, जे की कहै छै तब हम जेबो, नहि तऽ नहि जेबो, भागि के चलि एबो। वही मौस दुआरे ओहो छोरा है फूलल छै। कैला नहि खाइ छै से? भोरे से नाटक नहीं, खाए है नहीं, पिए है, कुछ नहीं, बुझला कि नहीं? अच्छा ठीके छै, ले आब तू एली एते दिन पर, आब कहै छियै नहि आनबै तऽ केना हेतै? तू कहबी आ नहि आनबै, आनबै की? आ ओहो छौड़ा सबके मन है। तऽ खाइ दह न धिया। ठीके छै। कैले सावन में बार न छै से? पूरे तोरा बुझले छौ, सावन में कहियो हम माछ मांस नहि खाइ छियै। देखो भैया, धिया पुता नहि माने है न तऽ दऽ दह खाइ लए, जबरदस्ती नहि बरबऽ पड़े है। आब ले हेतै। आ ये कोना छियै? या आबै छी ने झोरा सुन भर कथी। चल, बैठ तू चल, सब। चल। आ ओ छौरी कहै छै जे भैगना छै ने, हाँ। एकरा माछ या मांस खाइ ले मन लगल छै की। तो हम कथी करू? मांस मंगवा दियौ ने। माउस मंगवा दिए? हाँ। लोले हम दागि देब, हम कतऽ से माउस मंगवा देब? पागल भऽ गेलियै, कैले ने बोलचियै हैं? कोई से छुरे लगा। सार जूता लेके मारबो हम। ए चुप तू, आय तोहर बहिन ल तऽ माउस अयतै आ हमरा सबके मन भेलै तऽ माउस नहि एतै? आय माउस जे एलो घर में से जे एक रुपया जे निकललो ना तऽ देख काटि देबो, देखो ये फांसुल रखने छी। अरे तऽ तू खाइए, तोरे हम खातिर नहीं मंगबै। खैबे। नहीं नहीं, एनी सुन त अभी साउन है कि नहीं है? हाँ। आयो तो साउन सही नहीं है। में। तो केना माउस हेतै? नहीं हाँ। हेतै, जरूरी नहीं होते। अरे उ मेजबान छै, एक दिन खातिर एल छै, चलि जेतै। ओना नहीं होय, साउन में 12 पड़ी है। अहीं के बुद्धि आब हम सुन सीख लेने छी, साउन में आ 12। कहूँ हम सब छाती पाटि के मरि जेती तब? रे बेटा, तू बात नहि बुझै छी। देखी, साउन खत्म भऽ गेलै, बुझली ने? तऽ आब खा सकै छी। साउन है अभी ता पूर्णिमा हिसाब से। हाँ, पूर्णिमा हिसाब से सब है। अरे उ नहि मानै छी हम। हम 30 दिन के बात केने रहियै, 30 दिन कटि गेलै, भऽ गेलै। आरो बा, काल्हि जे हमर बेटा कहलको मौसा ना लागे तऽ कते नटंकी करै छलै आ बहिन के तऽ कहता 30 दिन पुइ गेलै, जरूरी हाँ। नहीं है। 60 दिन पुगते तऽ आब नहीं एतै घर में माउस। बीच पाइ देबही कि नहि देबही से मात्र कह। नहीं दे उपाय। नहि देबही? अहाँ। ते घर में मौसी एतै एतै, हमर बहिन खेतै आ भांजो खेतै, तोरा रोकला से नहीं। हाँ, देखै छी के केना खा लिया, कतऽ से माउस चलि अभी घर में। देखी, हम तोरा नहीं छू। हाँ, तऽ जाउ ना। पैसे लेबऽ पड़तै दोसर से, पर तोरा हाथ में छै तऽ नौटंकी करै छी। हट गे हट, चप्पल कोनी है हमर? केना ने अबै, केना ने अबै, हम तोरा देखा दै छी। हाँ, तऽ जो ना आनि के। ई नटवा नाच नहीं बुझाय तोरा, नाच रहल हो क्या? छोड़ दे ना, नाच दे ना, देखै छी कतऽ से माउस आनि के, कोन बाउडी ढौआ ई ओकरा। चश्मा जे पेने हम चश्मा में भूर कर देबै, केनका लऽ के आबऽ दे खाली तू माउस। छोड़ दे ना। हौ दीपक भाई, हाँ। बड़ा जरूरी काम पड़ि गेलै। हमरा से? हाँ हाँ। कोन जरूरी काम? धौ की कहिए, हमर बहिन सब गेल छै की रक्षाबंधन दिला। हाँ। एलै आ ओकरा सबके मन लागि गेल छै मांस खाइके। तऽ लाबि दह ने, मांस खाइके मन है तऽ लाबि देबह ने। हमर तऽ बात सुनबह पहिले। तऽ कहबह तब ने सुनबै। हौ पाइ मौगी से मंगलियौ दै ले नहि मांगै छै। केला पाइ तोरा मौगिए लग रहै छै से तोरा लग नहि रहै छै पाइ? हम पाइ ओकरे राखऽ दै छियै, बुझलहक? ए, जा मर दे, बूढ़ भऽ गेल अखन तक दिमाग नहि छ। आइ हो कम से कम मौगी से चोराइयो छिपा कर मरद के 4000 5000 अपना संग में राखा चाहिए कि मौगिए के जमे समझा देते। सब दिन उ देबे करे छलै, हमर अकाउंटेंटे भए छियै तऽ हम कैला रखबै से कह। अकाउंटेंट बना के रखने छ, ठीक। सब किछु उहे दै छलै। कनि एगो बात भऽ गेलै, ओहि बात के तो बिख बना देने। बात भऽ गेलै। साउन महीना हम बारै छी आ ओ 10 दिन पहिले से कहै छै जे ये हमरा मांस खाइके मन यऽ। हम कहलियै 20 दिन और रुकि जो। ओही बात के बिख बना लेने है जे हम कहलियै तऽ नहि आनलियै आ तोहर बहिन कहलकै तऽ तू मांस आनबिही। बात तऽ ओकर कहना ठीके है। हाँ तऽ वही दुआरे तऽ हमरा कम से कम लाभ 1000 रुपया दऽ, हम तोरा दऽ देबऽ 7 तक में मौगी से। 1000 रुपया? हाँ, 500 देबऽ तऽ हेतै। 500 रुपया? है, तऽ 500 से कम में कोन मांस आबै है? हैं? तऽ नहि तऽ दै लए तऽ हम दऽ देबऽ, बुझलह? हाँ। लेकिन खा कऽ माउस खा कऽ पचा कऽ आ फेरो बिसरि जेबऽ, अरे ढेबो बिल्कुल। पचा देबऽ तऽ केना होतै? बेवकूफ वाला बात करै छै तू हो। कौन बच्चा ठीक के- तोहर मौगी लए रहै छै पैसा, तू मांगे जेबऽ तऽ नहि देतऽ। मौगी सुततै कऽ कऽ साँझ में चुपे चाप खोलि लेबै निकलि जेबै। ओ की जाने गेलै, हम जानै छियै ने। तऽ अखन तो नहि सुतलक, अखन तो काटि ना लेतऽ। ना बाबू, अभी माय बेटा जते सब सारा आगि भऽ गेल छै। एना करऽ ने, चलऽ ने कागज बना दिअ। ले हो ले। हाँ, ला ला, ओने मजाक के लिए ला ला ला। मरि दे, 500 में तोरा कागज बना देबै। नहीं, ओने मजाक के लिए ला। करम के आदमी छै। ला फिर हाँ, साँझ में दऽ दिया के मेला ठेला जाए पड़ते। हाँ, ला। हमरो घरे में मेहमान एते दैये दिया। साँझ में हम तोरा आइने देबो, तू चिंता नहीं कर न। आ चलते आई मौस। होते होते है, एक पीस अंडो भेज दिया। कतऽ गेलै एक भोरे मर्दाबा, घर में अता पता नहीं क्या कथी बनेते नहीं बनेते, कछु के टेंशने नहीं है, पूरा नहीं फिक्र भऽ के घूमै छी। टेंशन है कि तोरे टा टेंशन हो? टेंशन हम दूर कर लेली। कथी ओहिमे अरे यार? मेहमान आयल छै, कथी रहते? जो पूरा जा। जेहने कहै छली ग्रेवी बनेबै ने माउस। हाँ माउस बड़ तोरा मन लगल छलौ ने। चुपचाप उठा के लऽ जाम तऽ ओकरा देब सब छिपा से, बुझलो? कैला? कैला आनलियै माउस? बड़ा बेवकूफ बुझाइ छै तू, 10 दिन पहिले मारि करै छलही हैं? 10 दिन पहिले मारि कर छलै ने, आब नहि खाइ के रहक आदत भऽ गेलै। देख, हमर बहिन घर पर आयल छै, हर हर खटखट नहि कर, हम कहि रहल छी, समझा दै छी। कैला अहाँ बहिन के खाइ के मन लागल तऽ ओकर मन मन हमरा संगे मन नहि छलै तहिया। कतऽ आब चलि कोन गेल छल दोसर भैया? ए, ए, मांस ले ले गेल रहियै। ए, मुँह लाब गेल छला? हाँ, जाओ जाओ। कैला से हम नहि जाइ छी, जे खैती से बनै छी, नहि हम खाइ छी नहि हम बनबै छी। बड़ इच्छा नहि गेलै। ए, तोरा कथी कहलियौ? हमर बहिन दरवाजा पर आयल छै आ नाटक जे केलौ ने तो मरि जेबो हम। भैया, हौ। चिन्है छी कि ने हमरा? नहि मारो ने भौजी के, केना ने मारै छ? चल देख तकर हैं, ओते हम प्यार से आनली तकरा इने तो की कर रहल छी? बौआ आइ कहू तऽ एकर चाय भरि शाम खाइ के मन लागल, नहि आनि देलकै, बार लग है आइ कही आनि के बनो, आइ शाम नहीं है हैं? बाऊ केन लके माउस? हमर लिए की बात, हमर लिए की बात? ए दूरा पर चलिए, हम कोता देखने लाबा, हम धरे बिछोता है। भैया बेटा भैया मार तो बहुत दिमाग खराब कर। उठो भौजी, नहि कान हो भैया, बुझाए हम ही तोरा कह के गलती कऽ देलियै। कैला गे, कथी ले बात बोली? देख, भरि सावन तऽ तू सब बार लह, आइ रक्षाबंधन छियै आ पूर्णिमा छियै, आइ के बाद काल्हि भादो चढ़े जेतै, काल्हि खा सकै छ। एक दिन के लागी तोरा आरके हम कैले खिया दिअ माछ मांस? सुन देखी, एक दिन खा लेबै ने ओहिसँ कुछो नहि हेतै। महीना भरि तऽ बारबे केलियै, भरि साउन बारबे केलियै, भादो चलै छै तऽ ओहिसँ नहि दिक्कत हेतै। आ तोरा सबके इच्छा से बढ़ि के हमरा लागी पर पाबनि नहि छै, बुझलक? देखो भैया, हम बुझै छी तू हमरा मना नहि कर सकलह, ताहि खातिर लऽ के एलह। भुल्लो के खायके मन छलै, तू एते दिन से ओकरा मना कर कर के राखलह। भौजियो के खायके मन छलै तऽ तू ओकरा बड़ा के रखलह भरि साल। 75 दिन झगड़ा केलक माउस के लागे, नहीं आनलक घर में। गई मुँह सुबह देबो ने खैते, हम तऽ सुतैये देबो। दाइ के आनलियै? तालियो तो खोना मर जो, खा ले मर जो, रुक असगरे खेतै या मरते तऽ मर जो। नहीं खाइ छी। हँ भैया, ओ ओते आवेश में नहीं आबो। देख, आइ आइ छियै ने, आइ पूर्णिमा छियै, आइ सावने छियै, आइ कोइ नहीं खेतै माछ मांस। एते दिन तू बारल तऽ तोरा आरके हम धर्म कैले भ्रष्ट कर देबै एक दिन के लागी? कोई के ना नहीं खैती गई, तू तीनू नहीं खो। हम खेबै हम। ठीके कहै छै। हम दुनू दुनू दुनू। लेकिन ठीके कहै छै गई। आ मामा हट हट, आधा किलो खसियो के आनि दितो मुर्गा। चुप रे, तो तोरे कारण से भैया के एके थप्पड़ लगेबो ना मोने माथ घुरा दो। कहिया लगा के अइली हमरा? कहिया कहिया बाप ने माथ मुस लाबि दै छै। सुन बेटा, हम तोरा कथी कहै छौ, घर में सब दिन तऽ खेबे करै छी आ एक दिन खातिर घिन मा घिन करबी। भुल्लो के एक महीना से नहीं खाइ देलहुँ, मामियो के एक महीना से नहीं खाइ देलहुँ, आ एक दिन के लागी खिया देबी तऽ तोरे पाप लिखतौ हमरे पाप लिखतौ। काल्हि खिन खेबो, काल्हि खिन भुजि कऽ राखि दै छी। ओते कते कथी के काल्हि माउस गते ओ बाबा छाती फाटि के मर जाए। छोड़ दे ना, नहीं मारो ना। सार चिबा देबो हम काचे। देखी देखी बुला चिबा जाओ ना, चिबा जाओ। एते एते हे, दिन बैठे तऽ- छी। नहीं मार ना, हम समझाबै छी ने बुला के। देखी भतीजा, एते दिन तऽ बारली, एक दिन के बात है, आइए के बात है, आइ भुज के राखि दै छियौ, काल्हि सब गोरो खाइ। बुझली? भाई घर हमर कनिके दूर है, माउस ल ले अपना दुनू चलै छी। हाँ सही बात कहै छियौ तऽ समझ में नहीं आबै है, पता कनिको दूर घर है। हम जाइ छी बस पकड़ के। जरूरी ल चल नहीं। ल चल भाई, ल चल, उठो चल आई हे राखी बांध के। हाँ चल भाई राख न, तू बात कैले नहीं बुझै छी। तो ला दू तीन गो दे दे। ल ले भाई, 4 पीस ल ले, दू दू पीस खा ले। हाँ सार तक मुंह के बड़ी चली हम तखनी दू पीस के ला ली। हाँ भैया रे, तू सब कैले नहीं बात बुझी। एना सुन, आइ तू सब कथी खेबी? माछ मांस छोड़ के ना जे खेबी से हम खुएबो बाजार में ल जाके। गोर लगे छी, हम कुछो नहीं खाएब। कुछो नहीं। पराठा खाइ से निमन हम कुछो नहीं खाएब। हम आइ सोमवारी कऽ लै छी, छोड़ हमरा जाइ। भात दालि तरकारी तरुआ जे बनतै। नहीं हम आइ सोमवारी करब हट। रे एना कैले पागल हट कर लै छी तुरंते। भूलो करते सोमवारी। चल भाई हम करब सोमवारी। चल जट ढाल के अबै। रे तरुआ सुन बनबै छी ए, छोड़ दी माँ। छोड़ दे ये भौजी, उ सब बुझि गेलै, आब गई। खाना खाइ ले तऽ खेबे करतै। आ ई बिगड़ नहीं जेतै? बिगड़ते नहीं भैया, एकरा कथी करै चाय तेल में फ्राई करके राखि देतै, बुझलह? आ काल्हि खिन सवेरे खाइए ला बना कऽ। हेते भुज के राखि दे, लेकिन एकरा भुज दही आ पेटी में बंद कर। ए मुगिया पर हमरा भरोसा नहीं छै, कखनो नहीं निकल के खा खेतै लेतै। तू ओकरा केला खा लेबही से एकर बाद ओते अथी नहि छी। ओते दिन बारली कि नहि बारली? बरै छी तू, एक झोरा सुट्टी छलै से की भेलै? उ तऽ काके के दऽ देली, मुँह के छलै तऽ। अच्छा काकी के। आ एकटा बात कहियो भैया तोरा, देख जकरा सावन में मन नहीं छै ने बारै के, तकरा से तू जबरदस्ती नहीं कर। मान के चल हम श्रद्धापूर्वक बारबै तब न, मन में माछ मांस रहबे करतै, तब तू जबरदस्ती बरेबह, ई कोनो बात तऽ नहीं भेलै। तोरा नहीं खाय के छलै तू नहीं खा। से समझा दियौ बौआ एकरा, ई नहीं खैतै तऽ हमरा सुन के नहीं आनि देतै, हमरो सुन के नहीं आनि के देतै। गौ बाबू, हम तो सोची साला सब कोई बारतै तऽ सबके लागी नीक हेतै, सबके फलित हेतै, लेकिन हम की जाने गेलियै राक्षस सबके परिवार छै हमरे घर में आबि के ढेरियाल छै। अच्छा तकर माय बाप सब तेहने छै। देख अगला साल से ना भौजी के बारे के मन करते तो बारते, नहीं बारे के मन करते नहीं बारते, तू जबरदस्ती नहीं करी। हाँ कि तू बुझल ठीके कि ना? ठीके। सब दिन हर हर खटखट हर हर खटखटी बढ़िया नहीं हुए है। आइए से एक महीना से मुँह से लऽ कऽ विवाद चलि रहलै घर पर। अच्छे तऽ एक महीना से चलै है तऽ अते दिन गाड़ी आनि देने रहतै तऽ विवाद चलतियै। आइ तऽ साउने है तऽ आइ केना अइलै माउस? ले भ गेलै भौजी जाओ। हे हमरे गलती भऽ गेलै हे गई ढबली, हमरे गलती भऽ आ गेलै। गेलै हम कते रक्षाबंधन के दिन हर हर खटखट। भौजी लऽ जाओ ओकरा भुजि के धरू, हम अथी करै छी, राखी लै छी भैया। हाँ एते बैठा। हाँ हाँ ले हम नहा धो के आबै छी ल। आ ओ नहीं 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 छी तऽ केना बनबै, अभी स्नान कऽ लै छियै ने, तऽ धर ने तबे। राखी नीक छ? बड़ी नीक छै। एकटा भतीजा- बड़ी महंगा पड़ल हेतौ। नहीं नहीं बेसी नहीं, 60 रुपया लेलकै। ई की कहै छै, एगो भतीजा लागी लेलियै, एगो तोरा लागी लेलियै। हेतै हेतै, ले हम नहा लै छियै। जा नहा। अब भुल्ला कतऽ चलि गेलै हँ? हमरा गेल हेतै हेतै कनी देर में। अरे नीक जगह मौसके रखबै, बिलाइ इम्हर से उम्हर करै छै, हारे ले तऽ हम। हाँ भुजि के बढ़िया से धऽ दियौ भौजी।